नाम नाम मचेले, नाम नाम मचेले मचेले। ए नाम नाम सात भजन अब त घरे में जा रहल छौ। 10 दिन तोरे सबके साथ रहबे, पता छौ, आँय? ओ मची बलचुदा लगते, बलचुदा लगते। दीदी। हाँ, ए, नागे। हाँ। मची आबि गेलै, मची आबि गेलै, मची आबि देखे देखे हम चले। ए, केना छी तू? हम बहुते नीक छियै। एते लेट केना भे गेलो आबे में? अहाँ ओ टेम्पू वाला ना रास्ते में उतार देलकै, ओते पैदले पैदले बहुत दूर आइल। अच्छा, ओ बात छोड़, माय बाबू ठीक है ना? सब गोटे नीक छै। आइ गे दा। तू बता, तू ठीक छियै? मची चले, प्याज धुइ जाइ छौ, प्याज धुइ जाइ छौ। नहीं बेटा, हम धो लेबे, रात दिन रह छै। नहीं नहीं नहीं। ला ना, हम तऽ बहिन के अपने पैर धो रह दह, छियै। रह दह। ला बहिन, ला तोर गोर धो दै छियै। अरे दीदी, ओते नहीं करे पड़ते, छोड़। कोनो हम पाहुन छी? हमर अपने घर छै झूठो के। आइ गे, कते दिन के बाद तू हमरा सासुर एलही या आय, तऽ तू हमर पाहुने ने भेलही। जीजाजी केना रहै छौ? जीजाजी बहुते नीक रहै छै। आ तोहर बंटा ससुर? ओ बाबूजी नहि यानी कि छथिन। बाबूजी नहि छथिन, घर गेलखिन का पोरा के ताल लगबे ला ना। अच्छा। तभी हमरा छथिन अइथिन। आबै। कनिया, ये कनिया, की आबि गेली? आबि गेला। देखा देखा, अमल मोची एले, मोची एले। हाँ। नीचे आ, नीचे नीचे नीचे। गोर लगे छै। अमल मोची एले आ कंचे एले। बैठल। घुमै छलहुँ कि नहि मौसी? ओ मार्केट सँ। आया देखा, मोची के आब खाय ला देबै। तू बचाओ अपन चौकी पर, चौकी पर बैठा। किया दी बौआ दऽ के कनि। हाँ, ले मोची पर खाना हे, दिना भात खाय ला। चढ़ेले छियै आ कनि दालि भात पापड़ तिलौरी सब कुछ तरुआ उरुआ सब कुछ बना दै छियै आ तब हले। कैला एते झूठो के करऽ लगले? हँ, हम कथी छी क्या जे मतलब भात दालि पापड़ तरुआ करै छै? तू कुछ नहीं छी तैसे कि तू आयल हिया हमरा यहाँ, कते दिन पर अइलियै, तऽ बनाउ ने अपना बहिन लागी। बुझी। हाँ? एहिमे कोन बात छै? गाय रहै छलियै तऽ केना कहै छली? अरे गो हम दीदी, 10 दिन रहबो। हम ई वाला खिलौना लेबो तऽ लेबो। बच्चा में कते जिद्दी करै छली गो। सोमानी में जाइ छलियै मोठ परी तऽ केना कहै छली, गै दीदी, हम ई चीज लेबो लेबो, केना करे लगै छली। जा, बचपन के ब्याह। दादा वो हाँ, हम बुआ। बेची नहीं जात बा। तू पाइप देत रह चलते दुआरे हम तोरा नहीं जल्दी जात बा। नहि पातबो अखन आब। नहीं। देखी, कखनो के ने तते ने गैस बनि जाइ छै से नहि के बौआ। ओ ते दुआरे हवा छिट जा। हँ, आ गेल छलहुँ टाल लगबै लए। ओ तऽ पुआर के। घुमा, हम चहल के पाइप चहल के हम जातिया। हँ, कट बौआ। देह पर चहल जाइ छै दादा के। ए ये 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 ले पुलवा बाबा बाबा। ए तकी तकी मारै छै। महका देलकै, पूरा महका की देलकै। करबी बौआ, निकलि गेल तऽ ठीक। कथी करै छियै एहिमे, आँय? के बहिन, हे दिन को भात रहे, भात भुजल बड़ा नीक लगतो खाय में। के भात? हाँ। भुज ना तब तक दालि भात तरू तरकारी सबके फेल कर देबै। हाँ, भुजल भात हमरो खाइ भुजला छियै। भात बड़ पसंद। हाँ, ठीक, तू कहै छी तऽ हम जल्दी सनी भुज दै छियौ। किया तऽ तोरा भूख लागल हेतौ ना। नहीं, एहन कोनो बात नहीं छै। बर्गर खेने छलियै साँझ में। ओ बर्गर खाइ हाँ, छलू? एगो चौक पर छलै टेम्पू रुकल ना, तऽ बर्गर खेलियै, बुझलियै? भने खा लेला हक, किया तऽ ओते दूर से एलू तऽ कते भूख लागल हेतौ। चुनालाल, ले चॉकलेट रहे छै ना। ओ मछी। चॉकलेट ले। चॉकलेट? हाँ हाँ। चॉकलेट देना हमरा। आइया। ए नाम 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 नाम, दादा हो, दादा हो, हमरा मछी चॉकलेट देलकै देखा ना। ये खूब मानै छै तोरा मौसी। तऽ मानते नहीं। तें ने टॉफी देलकै। मौसी के जहिया बियाह हेतै हाँ। तऽ हम 5 दिन 10 दिन पहिले जेबै। हाँ। 5 दिन 10 दिन ओतै रहबी तू? तऽ तोरा की बुझाइ छ? आ तो पढ़ेतै के? आँय, पढ़ेबी न? पढ़ाइ सब बंद कऽ देबै। बंद कऽ दै छी। दादा हो, बच्चू। कते नीक लगैत तोरा घरे अइलियै तऽ, आ वरना हमरा नहि नीक लगैत रहै छल। जहिया से तोहर शादी बियाह भेलो, तहिया से हम अकेले भऽ गेली। की आब कहै माय छै जाने की बहिन? हंसी बाजू। हमरो सास ननद हइये नहीं, एगो बाबूजी छथिन, वो बने झाड़ रहे छथिन। अकेले अंगना में कौआ काठी लेखन रहबो, नहीं नीक लगतो। अगर जीजाजी रहते तोरा बड मन लगतो। की करिए, काम काज नहीं करते, बाहर भीतर नहीं जते तऽ घर चले वाला है? से तऽ सही बात छै। अभी यो खेती में 10,000 रुपया लगलै ये अभी खाली जोतौनी में। आ बुझू जे खेत में कते पैसा लगतै जे कोई पता नहीं है के, बुझला? कह तऽ। हाँ, बड़ा। खेती बाड़ी कोनो ऊपरे में छै? बाबू तऽ एनाहिते करैत रहे ने, खेती बाड़ी करे कते परेशान होइत रहे आ तब जा एमरी कऽ कहलियै ये, तऽ 1 बीघा गेहूं बो दै छियै आ 5 कट्ठा में केरैया, 5 कट्ठा में अथी कथी कहै छै ओकरा, केराउ, आ 5 कट्ठा आलू बो देलियै हन। अच्छा। हाँ बौआ। लछत्तरपुर वाली, हे लछत्तरपुर वाली, कहाँ छै? आ, कथी करै छ? ये नहीं देखै भात छथिन। भुजै छ। कहलियै भुज भुज, हमरा कनि दे दे, तोरा बड़ा भूख लागल है हमरा। हे ई के है? ये हमर बहिन है, उनिया बैठू ओ, चाची। तोर बहिन है? अरे गे दैया, गे दैया, कते सुंदर छै हे। गोर लागे नीके छी। रहू, नीके रहू बाबू। हम तऽ कहै छी ये नीक चाची, अहाँके चाची, मिले। चाची, हियाँ पर, हियाँ, हियाँ। केना धकलै छ? हमर बहिन अलै अपना गांव से, आ यहाँ बिन भास के जे चलि गेल बहिन तर सुटिया कथी अहाँ बुझि लेलियै? ये कनिया, एगो आँखि की पर से कहता? देखै छ की भऽ गेल? से एक आँखि से तकाय नहि है, दोसर आँखि से देखै छी कनी मनी झफलाइ है। झपला ये तऽ ओतऽ दूर से केना चललखिन हमरा घरे? आ देवाल पकड़ पकड़ के तऽ जाथिन तऽ देवाल पकड़ पकड़ के जाथिन। ये दीदी। हाँ। भात भुजा गेलै, लपुआ के भुजा। कथी है? अहाँके नाम कथी भेल बौआ? फोफी कुमारी। ये कॉफी कुमारी। आई हे हे, केना हमरा धक्का मारै छ? ये बहिन, ई बुढ़िया ह कह कि के डाइन कइले एकरा संगे बोलै छै। डाइन है? हाँ, एक बेर के कोनो के पेश के कह दै छै के जिया मरे के हो। बौआ। एहन कोनो ये बात नहि। चाची, चाची, हमरा बहिन के हट ना, कनी भेंट करे दे ना कनी बौआ। हाँ, आँखि में की भऽ गेल छल? आँखि में एक गुस्सा मारलक। के? गाय, गाय, गाय। गाय? हाँ। बुझ ताहि दुआरे फूल के तुमा भऽ गेलै, नहि तकाइ है। की कहै छ? ओ। इएह थरिया में दऽ दे बौआ भात। देखी तऽ, देखी तऽ, ये चाची, हम अपना बहिन लागी भात भुजना, बहिन के बड़ा पसंद है। ऐसा बाबूजी ताल लगा कर बाबूजी के भूख लागल है। ए बुढ़िया के कहीं बुढ़िया बैठ रात तो का सुजे छो बोले हे दोसर अंगना तो जाय हो छो। कथी ला बाजै छ? बात बुझल घर। कथी ला देह में कथी ला सटै? कथी ला निकलै छ? ई हमर भैंसुर लगथिन। हो जाय के भगा। बुझ बुझ केना हो। तोरा तऽ कहै छै हमरा अंदर नहीं है तऽ चल तू ढाल सरकार तऽ मुझसे कह दे। हे, हिनका ठीके में बोले के कोनो तरीका ठीक है, नहीं छै छै। बोले के। आय एना कहे लोक बजलक आय ये कोई तऽ एते बजलक। एना भगाइत हम बड़ खराब। तऽ खराब बड़ नहि छौ। नाटी। ये नहीं मन छी ना त जाओ अपना घरे, पहले कह दै छी। तोरा तो लाइटो बिलाइत के तोरा चैन से नहीं ए, रे बाबा, सोना तू मोना हट जा। पोता आब। तू हट जा ना तू। गे तोरा दैया, दो। दैया। तोरा तऽ बेटा नाम चले छौ गाँव में बेटे दुनिया दो है कि नहीं चले छौ के हमर हाँ, ठठा के हमर छौ? नाम चलै है। नाम अरे जकर चलै नाम छै। बदनाम होय है तकरे नाम होय है। हाँ, हाँ। हमर नाम ऊंचा है ताहि दुआरे हमर नाम चलै है। सरिया के कोई आयल हमरा आगना कि तुरंत आबि गेल। ठीक छै, ठीक छै, जाइ छियै हम। ओकरा भात पर होइक दू, ओकरा ए, भात पर थूक मुँह दू, में लगा खोचा ओकरा दू। भात में बज्जर खसा दू। भागै छी कि नहि? आँय, जा रहल छी, जा रहल छी। चाची, आँय, ई लिअ भात। खा के मन छल अहाँके? हाँ। अहाँ खा लिअ। खालू। अहाँ खा लिअ। गे दाइ, गे दाइ। ये बोलिया नहीं तन भग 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 तोले ला भुजला कह हम मैं हां ना खाए लगले भले ना छी, लप लप छी। के केहन केहन है सबके जलमल है अंदनुआ का जलमल। दुनिया त दुनिया हमे ते तेल धके, प्याज धके, मिरचाई धके ललगर सब भुजलिए भात जे खाए आ तोय बुढ़िया बुढ़ौरी के जा जा ला शरम नहीं होया आ चल आबे दौड़ल दौड़ल हमरा अंगना में। गे थोथिया, हमरा मुंह से निवाला छिले है न एहन के तोरा पेशबो बेटा के, तोरा बहिन के कि रन्न मन बहुएबे, कतौ नहीं ठीक होतो, कतौ नहीं ठीक होतो। धोछिया नहीं तन गे, चल तोरा नहीं देखली बुढ़िया एक नंबर के हरामी है। ओम खूम चूम, ओम खूम चूम, मरैत रहो हे बच्चे, मरैत रहो। जा रहल छी। धोछिया नहीं तन कोन चीज बहिन नीक नीक के तू बनेबही तकरा बिलाइ एखन सुन्हारी लगे दौड़ल दौड़ल चलि ना अबै है। कोतल के लाइटो बिलाइत के चैन से नहीं बैठो ये हां आ दौड़ के चलि आबै। खो बहिन, तू खो, ले आर भात ले। नहि दीदी, रहि ना, याद फेर भऽ जेतै। मच्छी खा ले नहीं हमें। हाँ। खा ले। कहले बाबूजी हम की ना कहिया? खाइथुन? नहीं, हम अकेले नहीं खाब, कन्या दियो अपने सबके। अच्छा ठीक है, आ जब कोनो खाइथिन तब कोनो कहथिन हम। खोल ना तू, पहले खोल तू, यहाँ खो। हाँ ए केते चिंता ले निक लागे हो। हमरा भूजल भात बड़ पसंद। हां हां। हाँ। आ खा ला। खो। हाय अला पानी। खो मुझ खो, मजा आबि जेतै। हम कहियो जाइ छियै। खो ना। अच्छा खाइ छी। दुनू को एक साथे कते नीक लगतै ना? ली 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 ए ए नीक रह ना। मिठाई खा गयो। ये भात भुजबो त चुनल त भरि पेट खा ले तो आरो कुछ ना, ओकरा भात बड़ा नीक भुज। दीदी, बड़ नीक लगैत रहै हे। आ गे दाय, उ उ जे जरलै जा काकी अपना गाम में छलै, अपना घर के सामने सामने, उ बुढ़िया जिंदे है कि मरि गेलै? जिंदे हो गए। सुबह मुठी। की भेलौ नहि कुछ बोल तू कथी होइया आय कथी होइया लगै बौआ दीदी बौआ की भेलो रे बेटा रे रे बौआ बेटा की भेलो रे की भेलै चुनालाल जब कॉपी के की ने रे बेटा के की भेलै गे लगै बाबूजी कथी भेलै हमरा बेटा के बाप रे रे बाबा रे गदैया गदैया हमरा बहिन के कथी तू लग गेलै गदैया के बाबूजी की करे बौआ रे बौआ गदाई के जे उठ लगे जे हमर बहिन के उठ लगे बाबू के हमर के अरे बाबूजी अरे बहिन के कथी तू रगला रे बेटा के क्यों रगला अब बाबूजी कुछ करती ना मार जा हमर बेटा मार जाता है बाबू बाबूजी बाबूजी हमरा बुझाया कि उ बुढ़िया नगरी बुढ़िया जाल चले कनी उहे रह बेटा के कह देलक रह बहिन के जाती ना बाबूजी बोला के लेथिन ना बाबा के बाप रे बाप रे बेटा रे रे बाबा रे की भए गेल रे गदैया गदैया हमर बहिन आया बे कले के की भए गेल गदैया के गे बहिन के उठ ना के रे बाप रे बाप हम अपना माय बाबू के की कहबै गदैया हमर जुआन बहिन के की हो गेलै गे रे बौआ रे रे बेटा रे रे बोले एकर मुंह से रे ये का खाली मना भी बुझल बात कर कभी तुरंत की हो गेलै हमरा बेटा के गदैया गे अब बाबूजी काकड़ी गेलै बोलावे लाख निरंजन लाख निरंजन अरे क्या हुआ इस सबको सांप काट लिया है अब बाबा देखियौ ना अभी हमर बहिन हमर बेटा बड़ा नीक चलैया आ तुरंत भात कर के तुरंत दुनू बेहोश भ गेलै के दया गए अरे हटिए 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 देखने दीजिए हमको हमको देखने दीजिए गे दया ओम गे ह्रीं दया क्लीं चामुंडाय विच्चे नमः ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः अरे वाह ये दोनों को तो डेनिया ही पेश दिया है बाप रे बाप आप कहना ठीक होता है बाबा बता अरे घबराओ नहीं रोने धोने से कुछ नहीं होगा ये बहुत साथी डाइन है इसको जो है नजर गुण बाण मार दिया है ये जो है ना डेनिया ही दोनों को जान ले लेगा दोनों को जान ले लेगा बात हम क्या जाने अपना बेटा बेकरा मुंह मार जावे के दया शांत रहो सबसे पहले चूल्हे में से राख लो राख लो भूबुतला गे दया गे दया भूबुतला अरे बाबा हमरा बहिन के हमरा बेटा के जल्दी ठीक कर दू जय माँ काली जय कमरू कमख्या वाली तेरा बच्चा न जाए खाली ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमः ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमः ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमः दीदी दाई दाई तू ठीक हो गेली अरे ठीक कैसे नहीं होगा रे बेटा रे ठीक कैसे नहीं होगा माँ काली का आशीर्वाद है चामुंडा देवी का आशीर्वाद है कमरू कमख्या वाले का आशीर्वाद है ठीक कैसे नहीं होगा मैं की बोला चले हमरा रे बउआ रे तो बात कर चलिए अरे शुक्र करो जे सही समय पर मैं आ गया इसलिए तुम दोनों का जान बच गया नहीं तो तुम दोनों तो मर जाता बाबा ई की बात बाजे छिए सही बोल रहे हैं डेनिया ही तुम दोनों को चपेट में ले लिया था डेनिया ही हाँ हाँ, भाई नुए बुढ़िया कह देने चलो भाई भाते में के दैया के ओ बढ़िया हम कहलिए नहीं अपना बेटा साई के नहीं खाए धोतिया आ पूरा गांव के घबराइए नहीं, आप लोग घबराइए नहीं। ई उस धोतिया जेनियाही को हम नहीं छोड़ेंगे तो। नहीं क्योंकि उस जेनियाही को मंत्र हम ही दिए हैं तो बाबा ढाई अक्षर का जो मंत्र होता है हम ही दिए ले उसका जो बाबा मैंने गुण खींच ओकरा ली। सनका दू डनिया के सनक जता मर जते चल जते दुनिया आप से। घबराइए बाप रे नहीं। पूरा दुनिया के यहाँ लोग से मंत्र मारेंगे बड़ा दुख। उसका सारा शक्ति जो है छीन जाएगा खत्म हो बताओ, जाएगा से वो पागल हो जाएगा एक दोसरो आइन खोले दियौ ने एकदम फूट जाएगा देखो हम यहाँ से शक्ति मारेंगे दूसरा आंख भी फूट जाएगा अब पूरा तंत्र मंत्र विद्या शक्ति जो है वो भी उसको हट जाएगा ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमः ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच नमः जय माँ काली कमरू कामाख्या वाली तेरा बचन जय खाली फोड़बी तू हमरा आँख फोड़बी ओए तोरा हे। पास एते पावर हौ हे डनिया ढाई यक्ष के मंत्र पर तोरा एते गुमान छौ हैं जे कि मंत्र हम तोरा देन छियौ तब जाके तू जे नुकसान पहुंचाबै छी लोग के एकरा मार दू धोथिया के धोथिया पूरा गांव के लोग के सुडा कर देतै ई धोथिया जिंदा रहतै त अरे ई पागल भऽ गेलै पागल भाग धोथिया एकटा लोटा में तोरा कपारे फोड़ि देबो भागला बुढ़िया भागला कि नहि बाबा अहाँ के लाख लाख धन्यवाद कि अहाँ घर देखो जो जैसा कर्म किया उसको वैसा फल मिल गया ठीक है बता। लेकिन इस सब से तुम लोग सावधान रहना सतर्क रहना खुश बेटा, रहो खुश रहो बाबा खुश रहो हमरा घर भर के लिए जनता बना दू एकदम आना ना मेरे आश्रम में मेरे कुटिया पे बाबा गोल लगै छै आना वहाँ पे जंतर दे देंगे काला धागा में बांध के ठीक है। ठीक है चलते हैं हाँ, हम। कुटिया पर आबै छी हाँ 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 जाओ देखलियै यौ चचका लेवल बाबू देखलियै केहन केहन अपना गाँव समाज में लोग सब रहै छै आँय ई मौगी कनही आयल छलै हमरा अङ्गना भात मांगै लए आ भात नहि देलकै तऽ देखलियै हमला हमला मोची के केना पेच देलकै आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी एहन एहन लोक छै बचे के रहब।